प्रणाम। हम शेफालिका वर्मा। आजुक दिन हमरा लए बहुत शुभ अछि, बहुत पावन अछि। आइ Mithila cultural society of UK हमरा बजेलथि जे कवि सम्मेलनक श्रृंखला जे ऑनलाइन हेतै ओकर उद्घाटन हमर कविता से होय। हम अहाँ सभक आभारी छी। बहुत बहुत आशीर्वाद, अहाँ सबके बहुत बहुत प्यार। Mithila cultural society of UK अपना आप में एकटा बहुत एतेक सुन्दर संस्था अछि जे मिथिला के समस्त संस्कृति आ समस्त संस्कार जेना एके ठाम समा गेल छै। हम गेल रही जखन 2011 में गेल रही, चीफ गेस्ट भऽ कऽ फर्स्ट टाइम देखलहुँ मिथिला मैथिली के ओहिठाम जे कि कोन तरहसँ से सब कोइ एक तरहसँ उत्साहित ओ भेल रहै सम्मेलन। हमरा याद अछि जे 400 वर्ष पुरान किला लंदनमे रहै बेलिस हाउस, ओहिमे हमरा लए ओ किलो अद्भुत छल, ओ प्रोग्रामो हमरा लए अद्भुत छल विदेशक भावभूमि पर। और ओ प्रोग्राममे जखन हम देखलहुँ एतेक सुन्दर और एतेक सुव्यवस्थित ढंगसँ समस्त मैथिल मिथिला सबके जमघट, मिथिला के पुस्तक बेचल जा रहल यऽ, पोथी सब बेचल जा रहल यऽ, ओहिपर भाव नृत्य सब भऽ रहल अछि, खट्टर कका के तरंगक नाटक भऽ रहल अछि, तऽ एकदम बहुत नीक लागैत रहै ई सब देख के। तकर बाद एक और देखलहुँ बहुत नीक जे हमरा लागल जे एक तरफ से वर्तमान पीढ़ी आ एक तरफ से युवा पीढ़ी दुनूके ठाढ़ भए के लास्टमे एक प्रश्नोत्तर भेलै जे अहाँ सबके मैथिली बाजैमे की दिक्कत होइए, मिथिलाके संस्कृति चिन्हैमे की दिक्कत होइए। और एहिपर दुनू तरफसँ सवाल जवाब भेलै। ओ सब युवा पीढ़ी सब अंग्रेजीमे हिन्दीमे मिला जुला के कहथिन, ई सब ओकर समाधान करथिन। ई बहुत पैघ चीज छै जे ककरो मानसिक रूपसँ युवा पीढ़ीके ई देनाइ जे अपन मिथिला, अपन मैथिली, अपन संस्कृति, अपन संस्कार की छी, ई विदेशक भूमि पर भऽ रहल अछि Mithila cultural society of UK के द्वारा। ई एकटा बहुत पैघ बात अछि, अपना आपमे एकटा उदाहरण अछि। हमरा मोन पड़ै छै हम दोसर बेर गेल रही तऽ दोसर बेर गेस्ट ऑफ ऑनर रही तक, अच्छा 18 में, तखन फेर देखलहुँ जे एकर सच बहुत उन्नति, बहुत आगू बढ़ि गेल अछि, बहुत तरहसँ एकर जे छै से बहुत व्यापक रूपमे ई समारोह हम देखलहुँ। एकटा नव चीज देखलहुँ जे संचालनके भार से युवती सब पर रहनि, महिला सब पर रहनि, ई हमरा बहुत नीक लागि गेल। हुनकर संचालन सब एतेक बढ़िया महिला संचालन केलनि, सौंसे एक तऽ पूरा हॉल सौंसे इंग्लैंड के हम सोचै छियै, हमरा लागैए जे जतेक मैथिल छथिन मिथिलांचल के आ नेपाल के मैथिल बाजैवला सब पहुँचल रहथिन आ सब पहुँचैत रहै छथिन। सब ठामसँ जे जहिना सुनै छथिन से तहिना पहुँच जाइ छथिन। ई एकटा एकरूपता के, एकात्मकता के भाव छै। तऽ ई देखलहुँ ओहिठाम जे एतेक भीड़मे आ तखन जे छै से सब कोइ ओहिठाम पहुँचल, सब कोइ ओहिठाम से महिला सब सबके हुनकर एंकरिंग संचालन एतेक नीक रहलै जे सबके बान्हिके राखलकै। हमरा मन पड़ि गेलै तऽ अपन मायानंद मिश्रा जी, हुनकर संचालन के आइ तक कोई भूतो न भविष्यति, 10-10 हजार लोकके ओ बान्हिके भरि भरि राति राखैत रहथिन अपन संचालन से। आ से तहिना हमरा लागल जे ई महिला संचालन सब मिलके जे एहि तरहसँ कए रहल छथिन एंकरिंग, बहुत मनमोहक एंकरिंग। तकर बाद बच्चा सबके देखलहुँ, बच्चा सब जे ओहिठाम उगना रे मोर कतऽ गेला, तऽ फेर अहाँके एकटा ओ मामा हो कनि खैनी दिअ, बच्चा सब कतेक उत्साह भऽ के आ एहि प्रोग्राममे भाग लऽ रहल छल, कतेक उत्साहित छल मैथिली बाजैमे, कतहुसँ दिक्कत नहि हुनका, जब मैथिली बाजै छै तऽ हुनका उत्साह होइत रहै। ई संस्थाके सफलता छी जे बच्चा सबमे उत्साह भरल। तकर बाद ओहि बेर देखलहुँ अरिपन सबके प्रतियोगिता होइत, अरिपन ठाम ठाम महिला सब अरिपन कऽ रहल छथि, इम्हर से इम्हर अपन अपन तरहके ई बड़का इहो एकटा नीक लागल अपन संस्कृतिके अरिपन, अपन अथीके पूजा पाठके अरिपन, एहि चीजके एहि चीजके एहि तरहसँ ई बहुत नीक छै। तकर बाद देखलहुँ जे पिज्जा बर्गर एहि सभक जमानामे बच्चा सब खजूर, ठकुआ, पिड़किया ई सब तरहके चीज सब से बिलहल जाइत रहै। चंगेरीमे आनि आनिके बीच बीचमे सब कोइ बिलहल जाइत रहै आ सब उठा उठा कऽ उत्साहसँ। बहुत नीक लागल हमरा, समझ कहू तऽ बहुत नीक लागल जे ओ सब तरहके जे अपन संस्कारके जे देखलहुँ, संस्कृतिके जे झलक देखलहुँ ओहि समारोहमे, तऽ लागल जे कि हँ एहि संस्कृति कहियो एकर नाश नहि भऽ सकै अछि। आओर जे सब मिलके एहि सब संस्थाके स्थापित केने छै, हम सभक आभार व्यक्त करै छी जे अहाँ सब पूरा मिथिलाञ्चलके तरफसँ जे अहाँ सब बड़का काज केने छी ई काज, आओर एकर जरूर अनुयायी पूरा विश्वमे एकर अनुयायी सबको हैत। एखन देखियौ लॉकडाउनके समयमे एखन जे देखलहुँ प्रोग्राम अहाँ सभक, तकर संचालन लड़की सब कऽ रहल छली, स्कूल गोइंग कि कॉलेज गोइंग एहने लड़की सब हेती, बच्चा सब ओ ऑनलाइन एहि समारोहके से संचालन कर रहल छली, मैथिली अंग्रेजी दुनू मिलाके एतेक अच्छा एतेक नीक लागैत रहै। बच्चा सब प्रयास कए रहल छै अपन भाषामे बाजैके, अपन भाषाके चिन्हैके, अपन भाषाके गौरवके ई बच्चा सबके हृदयमे जा रहल छै। भाषाके की सफलता नहि छै, बहुत पैघ सफलता छै। और सबसे पैघ बात जेकि एहि बच्चा सबके जे छै से अहियोमे प्रोग्राम नाचके, गीतके और तरह तरहके चीज सबके बहुत प्रोग्राम हम देखलहुँ ऑनलाइन भऽ रहल अछि। खास कए कऽ मिथिला कल्चरलके तरफसँ देखलहुँ हम जे ऑनलाइनमे कतेक गायिका, कतेक गायक, कतेक के सब आबि रहल छथि, माने चैन से बैठे वाला नहि। आ तब देखलहुँ तरह तरह के खाना पीना सब चीजके अथी कए रहल छथि, सब कोइ दऽ रहल छथिन अपन अपन, आइ हम ई बना रहल छी, आइ हम जे इम्हरको लोक जे बिसरि गेल छथि तिनको सब मोन पड़ि जाइ छै। तऽ ई सब की छियै? ई सब अपन संस्कारके रक्षा छियै, ई सब अपन संस्कृतिके रक्षा छियै। आओर खास कए कऽ एहि लॉकडाउनके समयमे एकटा बड़का अहाँ सब आओर उपलब्धि देलिए Mithila cultural society of UK के तरफ से स्मारिका लिख के, स्मारिका के विमोचन कए के, और एहि तरह से जे छै ऑनलाइन स्मारिका जकर कतेक दिन से अहाँ सबके मनमे एकर परिकल्पना रहै जे स्मारिका लिखब, स्मारिका छापब, आ ओ होइत छपल कहिया तऽ कोरोना महामारी के लॉकडाउन में। लेकिन की बहुत सुंदर, बहुत सुंदर ऑनलाइन हमरा सबके स्मारिका भेटल। हमरा सब गौरवान्वित छी, पूरा मिथिलांचल हम सब गौरवान्वित छी जे Mithila cultural society of UK जे कऽ रहल अछि, जे ओ सौंसे विश्व एकर देखा देखी करत। किया तऽ जतऽ जतऽ मैथिल छै दुनियामे, संसारमे जतऽ जतऽ मैथिल अछि ओते ओते हमर संस्कार अछि, हमर संस्कृति अछि जाहिठाम मैथिल छै। आ ओहि संस्कारके संस्कृतिके रक्षा एहि सबके देखा देखी सब करत। तेसर एक चीज आर बहुत पैघ बात हम देखलहुँ, बहुत नीक लागल। एकटा तऽ देखलहुँ रहै संस्कृतके सेहो अहाँ सब देलियै जगह, संस्कृतके सेहो स्टेज पर आनि रहल छियै। संस्कृत तऽ देव भाषा छियै, सौंसे विश्वके जननी कहल जाइ छै संस्कृतके, ओकरो देखलहुँ अहाँ सब, मने बहुत नव नव चीज सबके। एतेक दिन से ई चलि आबि रहल यऽ 2008 से शायद ये, लेकिन ककरो एक दोसरा से विभेद नहीं देखलो, ककरो एक दोसरा से मत मतांतर नहीं देखलो, ककरो जे छै से एक दोसरा के शिकायत करैत नहीं देखलो। ई हमरा बहुत नीक लागल, किया तऽ हम बहुत बेर इंग्लैंड गेल छी आ बहुत बेर हमरा अहाँ सभक संपर्क में हम आयल छी और हम देखने छी जे एहि तरह के एकात्मकता, एहि तरह के भाषा के प्रति, अपन संस्कार के, अपन संस्कृति के बचबैके वास्ते अहाँ सब जे कर रहल छी, भगवान चाहती तऽ एहि सब बात के से अहाँ सबके से सबसे पैघ जे छै से एकर सबके फल भगवान देथिन। अहाँ सबके अनुयायी भगवान बनथिन और भगवान आगू बढ़ेथिन। माँ मैथिली माँ मिथिला अपना सबके बहुत ज्यादा गौरव देथिन अहाँ सबक संग हमरा सबके सेहो। आब हम अंत में अपने आदेश पर हम अपन एकटा कविता सुना के श्रृंखला के उद्घाटन कर रहल छी। बहुत बहुत आभार। कविताक शीर्षक अछि अहाँ कहलहुँ लिखबा लेल। नारी ककरो बेटी, नारी ककरो बेटी ककरो बहिन, ककरो पत्नी तऽ ककरो माय। नारी ककरो बेटी ककरो बहिन ककरो पत्नी तऽ ककरो माय। की नारी स्वयं में किछु नहि? की नारी स्वयं में किछु नहि? संबंधक सीमा में, संबंधक सीमा में नारित्व उभारल जाइत अछि। की कारण, की कारण जे ओकर व्यक्तित्व सतत नकारल जाइत अछि? की कारण जे ओकर व्यक्तित्व सतत नकारल जाइत अछि? सीता सावित्रीक संज्ञा सँ विभूषित ओ होइत अछि। सीता सावित्रीक संज्ञा सँ विभूषित होइत अछि। की व्यथा केओ ओकर बुझि पाबैत अछि? अहाँ कहलहुँ लिखबा लेल, अहाँ कहलहुँ लिखबा लेल। लिख सकितहुँ तऽ की हम महाकाव्य नहि रचि जेतहुँ? तऽ की हम समस्त रामायण नहि रचि जेतहुँ? नहि नहि, रामायण नहि लिखलहुँ, महाकाव्य नहि लिखब, किएक तऽ केओ नारी नहि तऽ महाकाव्य लिखली आ नहि तऽ रामायण रचली। नोरे में जन्म लऽ नोरे में डूबि गेली। केओ नारी नहि रचली, नोरे में जन्म लऽ नोरे में डूबि गेली। मिथिला मैथिली, मिथिला मैथिली बनि परंपरा के आगि में जरि गेली। कोनो नारी महाकाव्य नहि रचल, कोनो सीता रामायण नहि लिखल। नोरे में जन्म लऽ नोरे में डूबि गेली। मिथिला मैथिली बनि परंपरा के आगि में जरि गेली। अहाँ पढ़ि सकू, अहाँ पढ़ि सकू तऽ हमर आँखिक नोर पढ़ू। अहाँ पढ़ि सकू तऽ हमर आँखिक नोर पढ़ू, हमर हृदयक व्यथा पढ़ू, हमर चेहराक उदासी पढ़ू। अहाँ पढ़ि सकू तऽ हमर आँखिक नोर पढ़ू, हमर हृदयक व्यथा पढ़ू, हमर चेहराक उदासी पढ़ू। की की ई विश्वक कोनो महाकाव्यसँ कम अछि? अहाँ पढ़ि सकी तऽ हमर आँखिक नोर पढ़ू, हमर हृदयक व्यथा पढ़ू, हमर चेहराक उदासी पढ़ू। की ई कोनो महाकाव्यसँ कम अछि? यदि अहाँ पढ़ि सकी तऽ ई कोनो महाकाव्यसँ कम अछि? बहुत बहुत आभार, बहुत धन्यवाद। फेर एक बेर अहाँके समूचा संस्थाके, Maithili cultural society of UK के हमर बहुत आशीर्वाद, बहुत प्यार, बहुत आशीर्वाद। बच्चा सब आगू बढ़ू, खूब आगू बढ़ू, माँ मैथिलीक सेवा करू। मैथिली हमर भाषा छी, मिथिला बाजब, मैथिली से मीठा कोनो भाषा नहि छै दुनियामे। मैथिलीमे झगड़ो करू अहाँ तऽ लागत जेना प्यारे करै छी। ई छै अपन भाषा,